आइ काल्हि गीत सङ्गीतके काज सब कतऽ छै, की अवस्थामे छै अपनेके? गीत सङ्गीत तऽ निरन्तर रूपसँ हम लागल छी। मोटामोटी 35 वर्षसँ सक्रिय रूपसँ एहि क्षेत्रमे लागल छी आ अखनो अहाँके हमर लगभग 10टा गीत एहि वर्षमे रिकॉर्ड भेल। एहि बेर रिकॉर्ड भऽ गेल छै? हँ, रिकॉर्ड एलैए, रिलीज नहि भेलैए? नहि भेलैए। अच्छा। 3-4टा भेलैए, आरो 5-6टा बाँकी छै। अच्छा, कोन जेना हम कंपनीसँ? जेना हम जनवरीमे गेल छलियै प्रोग्राम करै लए चण्डीगढ़ विद्यापति समारोहमे, तखन उम्हरसँ घूरऽ बेरमे संजोगसँ जे गायिकाके संग रही हमसब, रश्मि रानी, तऽ ओ गंगासँ जुड़ल। तखन ओ हमरा कहला कि नवीन जी, आयल छी तेहन मौका के खास फायदा उठायल जाय। तखन गंगा कंपनीमे जाकऽ हमर 10टा गीत अहाँके रिकॉर्ड भऽ चुकल छै। वएह लगभग 4टा रिलीज भेल छै, 6टा अहाँके प्रत्येक मासमे 1टा 2टा गीत रिलीज भऽ रहल छै।